ससुर से कह गे उत्तर में घूम के केकरा तू हल्ला करे छी? केकरा हल्ला करै छियै? कतऽ गेल छलियै? सब कुछ त तोहर पिछाड़ी में हो त उत्तर में कोन बाव आ देखू, फेरो हमरा गाँव पर नहीं जाओ तो हम अहाँके खानदान पर जायब। देखू कथी देखू, ज्यादा जे बचबे त डोजर लगा कोरि देबो। तोरा छोड़ि देबौ आ तोरा नहीं हम डोजर लगा। नहीं नहीं, तू हमरे घरे आब के आइया बाप बाप जी जाय छै कैला? नहीं, हम पूछै छी एहि घर के हम आदमी छी कि नहीं छी? आई घर के नौकर आदमी रहै छै त घर में रहै छै कि दूरा पर हलार पर के नाच करै छै? यै, तू किया नहीं एते नाच करै छी दूरा पर? बाबा रे, तोरा अब कथी के दुख भऽ गेलौ? नहीं नहीं, एगो घरवाली मरि गेलौ त तोरा से बियाह कैया लेलियौ, तो आब तोरा कथी के दुख हौ? हम कहै छी ओहि छौड़ा के हम मतार नहीं छियै। ओइ छोरा के मतारी जे सतबा। तो हम कहाँ कहै छी अपन छी? अपना बुझे त जरमाइल होइ छु ना, दोसरे बेटा के लेके छम छम नाचे छियै। या करही बा, तोहर बेटा हौ कि ने? छे अपना बाप के खून पीले तो अपना से जन्मा के देखो बताओ। रे, हम मशीन देखै छी तोरा? मशीन ना, रिमोट, रिमोट छे रिमोट। एकरा जोरे ना कते बात करबी तते कही। ये हमरा जोरे तोहर खानदान के, तोरा गांव के लोग तो सकबे न करतो। तू कोन गली में छे? केना बुझाइ छौ महाराज? तोरा गांव के हम चैलेंज दै छौ, कोनो मर्दाबा ना, तोरा सन के मौगी कतौ ना है। ए मर्दाबा कहै छियौ, मौगी रहै छी त तोरा जकाँ नुआ रहै छी, पहले छम छम नचती। सुनू ना, कथी कहै छी? कथी? रुपचन में हमरा ई बात कहलक। रुचन में तोरा बात कहल गुआ? हाँ। उ छोरा गलती कहलकै या। रुचन में तोरा जूता लगे मारे के चाही। सतवा मतारी जो तोरा गलती कर देलको बात कह के। अरे कही बा, उहे त सिखाबै छै तू बेटा के। के त जरूर तू कुछो कहने होइबी। कुछो निकालिया, छाड़ा मोबाइल में फुसुर फुसुर केकरा दुन जने बतियाइ छलै। हम कहलियै अरे बेटा कनी मोबाइल दे ना, बाप से फोन करै छी। कथी कहिया ओ काज नहीं होय त नहीं बाज। अरे बा, उ छोरा मोबाइल में फुसुर फुसुर बतियात रहले के? हां। आगे त मोबाइल में ढेवा होते कत से लब जे फुसुर फुसुर बतियाई है। से यहाँ जानू ना कत से लबैया। हम जानू कि तू जन्म घर में तू रहै छी कि हम त कामे बहरे रहै छी। नहीं नहीं, घर में हम रहै छी त बेटा त तोहर हो ना। आ तोहर ना हौ? हमर त सतबा है। हां, त आधा भेलौ ना। हम आधा नहीं लै छी, ले त पूरा। त एक बाप के बेटा छै त पूरा जन्म। ये बारा बाप पूरा। रे जन्म के में कोन बाप नहीं बेटा त कन्ही बेटियो होता। गरीब है नहीं बुझे, हम जे बात कहै छी त के अखन नहीं बात बुझ। हम कथी बात, बेटा है तब कथी करी ओकरा? अब हमरा जगह भ गेलै, तू त बेटा हम मारबी त आठ। रे बाप, ये मारे उतरवारी टोला में नहीं हो। रे रे, चार बाऊ कत्ता है? तेर ससुरा नहीं तर चार बाऊ या हो। आते छा। तू ई अंगना में आब के तू बाप बाप के लची जाय छै रे? अंगने में छल हा। अरे तू एना के तल मलाई छै? काम तल मलाई चिकन से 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 शरीर के स्प्रिंग ढीला भ गेल। मतारी के केला बात कहलिए रे? एकरा बात नहीं कही, एकरा हम गोर लगिए। देखलिए देखलिए केन फाटल बोलिया के न। अरे आय केना हो त सतवा मतारी हो ना। त हाय त ई कही हमरा दोसर मर्दवा के फोन लगा दे। देखिए रे मारबो, मामा दिया हो तू कहले। ये हम अपना बाप दिया कहलिया। आइ तोहर बाप के फोन में आबो छु बात करा। त नहीं आबै है। ओकर बात बुझ जाइ छी तू? हां। रुक ना, तोरा नाना दिया बात करे छियौ ना? भाई त मुंह में दाते ना आबो त लोलिया लोलिया के बजित होतौ। हां, जेना तोहर बाप रहो कन्हाते ने। के हमर बाप त सारा में बतियाइ छै। बाबा दुनु प्राणी बतिया बकर बात। ए, रे। हमरा बात सुनबा। हाँ, तोहर बात सुनै छी, तू अकेला अंगना में चिचियाइ छी ओते रे? हमरा पाई चाहिए कनी मने। पाई चाहिए? हां, पाई, कागज वाला पाई। पाई लगे तू करबी कथी रे? अरे बा। हां। पाई लगे कथी करबे? कथी करबे? दसई मेला नहीं घूमबे? त दसई मेला पाई लगे घूमे वाला है? तो पाई लगे नहीं घूमे वाला है। चुपचाप घरे खोया, मेला में नाच देखा घरे या। कैला हमर असगरुआ के बेटा छी ना। असगरुआ के बेटा छै के मतलब कथी? दुबा हुआ के बेटा जाके करबे? ससुरा सीधे हम बांस के देना फाड़ देना, फाड़ देब। दोसर के बाप जाके नहीं बुझिए। तू हमरा धमकी देबा? त धमकी दे त कथी कथी करबे? देख ले बाप, ठीक नहीं होता। हम देख लेली, तू ठीक कर। ये दाना दियो 100 रुपया। अच्छा बाप कमा के देने इतने बड़का छाड़ा के 100 रुपया हम कतऽ से दिगे? हम दिन में 10 के 10 रुपया तोहर बाप लगा देने हौ कि 4 दिन मेला रह जाए। तो 4 दिन में 200 खर्चा करके 800 लाभ ए तू 2 रुपया न देबू, ज्यादा ने बदले तो लोन तोड़ देबू। पढ़े लिखे के काज तो ओइ में बुद्धि ना हो और रुपया उड़ाबे में बुद्धि हो। तो पढ़ जाय छी, मास्टर हमरा पर फोकस नहीं करैया। रे पढ़ी बा तोरा पर कथी फोकस करबो कि मास्टर पर फोकस तू करबी रे? हैं? ए, गलती भऽ गेलै। गधा छे खाली लंगड़ी ना हो तो गधे के बच्चा बुझाइ छे। जेना तू बाप ने बनाब हमरा पाइ दे। पाइ नहीं देबू, जो घरे चुपचाप पढ़िए। ए बाप, तू पाइ निकालबा कि केना? नहीं निकालबे। नहीं निकालबे? नहीं निकालबे। देख ले फेरो। देख लेली फेरू। सुन ले हमर बात। सुन लेली तोहर बात। अभी हम कहने नहीं चाहिए। कथी कहै छै कहना? कहले ये हाँ। कि अगर तुम हमरा पाइ नहीं देबा हाँ तो बेटा से हाथ धोआ पड़ता। भगवान करे हे रे, ऐ तार के पकड़ना, अब ये तार के पकड़ ले, ये मर जाता है। भले मर जाता यानी बेटा से नहीं पुत्रे भला तार बाप के चैलेंज दे है। तू हमर पर्स के ला ले जे। सुन हमर जान रह तू तो एकरा जगह बेटा जन्मा ले, घरे वाला जे मर जेतौ त केकरा लागे जन्माबे लागी। ए बाप, एगो बात कहै छियै, ई रूपचंद मासन बेटा ने वाला। वाह सर, रूपचंद मासन बेटा ना, रूपचंद मासन बेटा एकरा से 100 जन्मा के देखा देबो। कथी बुझै छी मशीन? तोरी के बात को बात चली त कहै त कैला कहै छी एक सॉरी? आधे सॉरी। देखी फेरू कैला दे सॉरी। तू दवा मंगेबे कि कौन देबे रे? मतारी के कथी बुझी तू रे? कथी बुझी तू? मतारी के गर्दन पकड़बे ससुरा हम बत्ती जगह फाड़ देब। तू नहीं पाइ देबा? नहीं देबो जा। नहीं देबा? अथी तमासुक बनबाइबे। कहि देलियै अगर से बात याद राखियो। तू कहबे याद राखियो। चुपचाप पढ़े जो कहि दै छी तो छोरा हम चमड़ा ढीला कर देबो, एक्के फट में गोल बानी हम ढीला कर देबो। ई बेटा से हाथ न धोआ के पैसा पड़ला घर में ना। जी तोरा सन बेटा से पूरा निहाली। ठीक है ठीक है, अतबे पर रह बा, अतबे पर रह। सार घमा दे लगे त हम नाचू। नाचबे कैला? चढ़ाओ ना माथा पर, अखन मुंह त ये माथा पर त कैला आब त ई मौगी के दा गे आब कैला तू बद तू खड़ा के तोरा सामने में डरती कि ना डरती है? डटलिए नहीं, छोटे से जे पैसा लुटाई ना छी बेटा पर त एखन नहीं मांगत। ये त छोटे से दुलारू ही मांग चांग के भेली त की कहै छे? हां, हम त एगो ठोरंगा लागी मांगे छी, ठोरंगा निकलैया नहीं। कोन बाप दे छी ठोरंगा? रे हमरे भाई भैया ना। हम ही ने कर्जा लगे लाबू छी त लिखल। हां, हमर भाई। तू चुपचाप चल घरे, तोरा जरे बद कर चल घरे। चल ना त। पता चल ना त। हेलो साथी सब, देखियौ आइ हम लाइव आयल छी। एगो बात कहि दै छी, हमरा देखल कते आदमी आयल से देखि लू। आ हमर साड़ी आइ कते नीमन लगै है। हमर घर वाला कहने छलै कि नीमन से मेकअप कऽ के लाइव में बैठिए, ओहि दुआरे हम लाइव अयलियै। देखियौ सब कोइ हमरे देखै आयल है। आ एगो बात कहि दै छी, काल्हि हम जायब दसाई के मेला देखा तऽ सब कोइ के हम लाइव में देखा देब केहन लगै मंदिर, बुझलियै? आ प्यार काल्हि कभी आ काल्हि नहीं करना, कोई सितम सहना। कथी करै छियै? लाइव छी बौआ। काटू ना बाबूजी। काटि दो। काटू। साथी सब हम बाद में आयब, बाय बाय। अहाँ हाँ कहू ना। कहले छली भौजी बिसरि गेली हमर बात। कोन बात? अरे बा कहने छली दसई खर्चा देब रूपचंद। एक दसई खर्चा? हाँ। तऽ बौआ ये अहाँके 25,000 के दिन देनही रही। अब 25,000 रुपया से कथी आती है भौजी? 25,000 में 15,000 का खा के साड़ी किन देली हम, आ 10,000 रुपया में हम अपन किन ली, तो पैसा तो खत्म भऽ गेल ना। तऽ सुनू ना, अभी तऽ हमरा हाथ में एको रुपया नहीं, तऽ केना कऽ दू? बट अहाँके हम सब ट्रिक बुझै छी भौजी, अहाँ याद करू अहाँ कते सपना देखे रहे छलियै हमरा कि रूपचंद दसई पर अहाँके लबके मोटरसाइकिल कीन देब। रूपचंद अहाँके खर्चा ला कम से कम 50,000 रुपया हम दसई में देब। कतऽ गेली ई सब? हे सुनू ना, सुनू ना, ओ तऽ केना कहने छी अहाँके एते सुंदर मुंह पर आंसू नहीं निकल गेल? तऽ केना नहि कानू, अहाँ जे हमर बात नहि बुझै छी। तऽ हे रुकू, हम एगो आइडिया लगबै छी, किया अपना घर वाला के फोन। आइडिया लगाउ, नहीं तऽ हम अहाँके हम छोड़ि देब। रुकू ना, हे आब अहाँ चुप रहू। अहाँ सन सन मौगी कते भेटतै? चुप ना। हेलो, ये कथी कहै छी? बड़ माथा दुखाइया। पता नहि कहियो ना हमरा पेट के फफड़ा सुखा गेल या। हमरा पेट के फफड़ा सुखा गेल या। नहीं जे इलाज करेबै तऽ 2 दिन में घर वाली मरि जायत, से बात बुझलू। कहियो ने का छोटका और प्रॉब्लम, कहियो ना हमरा माथा के किडनी फाड़ने जाइया। हमरा माथा के किडनी से फाड़ने जाइया। तऽ ढौआ ढौआ पठाउ ना, तो अपने इलाज करेबै। करै छी लो लो। कथी कहलक? हमर मर्दवा जी का मूर्ख तक कोई ना है। आय। एके राति में ओकरा हम बेच लेब। ए, ओकरा कहली केकरा दिमाग में किरनी होय है। ओ। होय है। मतलब कथिया गेल? पतिया गेल है। कहै कथी कि दोसर कोई के कहाँ होय, तोरे होय। हम कहलियै, हमरा होय ना। ओ सार सब दिने बांगुर पोसने त कतऽ पोसते? एगो बात है। देखिए बाबूजी, अगर फोन में हमरा फोन नहीं आयल, अगर हमरा पैसा हाथ में नहीं आयल, तो बुझियो ई रूप चलवा से साइड भर लेली। नहीं नहीं। हाँ? ठीक है, गाड़ी हम किलब अब वही गाड़ी बाबू हम के घुमाएब, बुझलिए ने? कोन अपन संस्कार, अपन संस्कार में। अच्छा ठीक है बाबूजी, 1000 रुपया है? नहीं है। ए, तो छोड़ दू, नाश्ता पानी आइ नहीं खेबे। चाची घरे जा। हमरा मजा नहीं है की। बाय बाय बाबूजी, बाय बाय। ई रूपचनमा हमरा कहने छल कि भाई रे, आइ कने जल्दी से अइहे। की बात है? नहीं है, एहन कोन जरूरी बात है कि हमरा कहलका कि घरे अइहे? आ ओकरा घरे जा रहल छी, देखबै, जाके सुनबै कथी कहैए, तब ने हमहूँ बुझबै। अच्छा रे रूपचन छै रे, रे घरे में घुसिया लेबै कि बाहर निकलबै रे? तोरा घरे आयल छियौ, दूरा पर ठाढ़ भेल छियौ। सार बजा लै छै, घर में घुसियाल रहै छै। तोरा बाप के नौकर छियौ कि जखने बजेबै तखने हम चलि अबै छियौ दौड़ के? रे निकाल ले रे, कतऽ छै रे सार? नहीं अयबै तऽ हम जाइ छियौ तोरा घरे से। कहै छलियै कि बड़ जरूरी भैया तोरा से भेंट करे के है, जल्दी आवा। है 4 दिन, हो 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 हो, बाकी है बेकार दिन। ओ आ, कैला अंडा जकाँ मुँह बना छै? हो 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 हो, आँय कहने। ए सर, तू हमरा घरे पारा जी का केला बेमिया छै? रे, तू ही ना हमरा बजैने छले, तब ने हम पारा जगह भेमियाइ छै। ओ, मिस भऽ गेलो दोस्त, मिस भऽ गेलो। कथी कहले कह? बैठ। बैठियौ। बैठ रे, ले। हट, ई सब हम नहीं पी छी। हम पढ़े लिखे वाला आदमी छी, बाप के नाम रोशन करब, पुलिस बनब, डॉक्टर बनब, इंजीनियर बनब, कि ऊ पियब हम? अब भाग सर। कथी? दिमाग नहीं आओ। दिमाग है, तोरा नहीं हो दिमाग। ए सर, ई पीबे तो किडनी 100 बरस जीतो। 100 बरस जीता? हाँ। अरे बा। फफड़ा 150 बरस। फफड़ा 150 बरस? हाँ। बैठ बैठ बैठ। अरे ती केहन लगे छै पिए में? अरे सर, पीली नहीं है आप, पहले स्वाद चेक करी छै, पीना। हम कहियो नहीं पीने छी, हमरा कनिका गड़बड़ बुझाइ छै। हम एके बेर पीबौ। देखी, पहले बेर पीबी तो फफड़ा में से बेर फूक मार, मतलब खोकी होते तोरा। ए, अच्छा। आ तेकर बाद चार बुझा तो जन्नत में छी। जन्नत में छी। बैठ। ला ला, तो एक बेर, एक बेर, एक बेर पीबो हम, रुक कनिका। बैठ के पी, बैठ के। आ तू बैठ ना। आ रुक ना सर, औ से बेसी डेंजर चीज लबने छी आइ सर के। अरे ई बड़ निमन लगे है पिए में। देखली सर? अरे वाह, बड़ निमन मजा आबै छै पिए में। हम कहियो नहीं छलियै पीने, ताहि दुआरे सब दिन हम किताब के मुंह देखने छलियै, ई चीज के मुंहे नहीं हम छलियै देखने। बाप रे, कते नीक चीज है। आह। ए, कथी भेलौ रे? कथी भेलौ रे? कथी हो रे? हमरो देने रे। ए सर। हाँ। ई बहुत महंगा चीज है, बहुत महंगा नशा। ई ड्रग्स है, ड्रग्स। ड्रग्स? हाँ। अरे केहन होइ छै ई? हमरो कनिका देना। पीबी? हाँ, हमरो देना। अब आज से कोई नहीं है, कनिका मार ले छी। कोनो बात नहीं रे, कोई पी ना सर, ले। रुक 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 रुक। सुरक जोर से। आ, अन्य सर, फिर से एक बार और मार, एक बार और मार। रुक रुक रुक। एक बार और मार। अरे रे, हमरा बुझाइ छौ दुनिया नचे हौ रे। नचेउ ने। हाँ। सारा और नचतो। सुन ना, कहली वा, ठार होता, ठार होता। और मार मार के। सुन ना, आइ दिन से हमहूँ तोहर पार्टनर भऽ गेलियौ। सर, हमरा पछा पता चलबे ना। हाँ। देखै, सिगरेट, गांजा, भांग, खैनी, बीड़ी, सिगरेट सर, कहियो कमी नहीं रहतो। कहियो कमी नहीं रहता है। पढ़ाई लिखाई के गोली मार, पढ़ लिख के घंटा होते। हम तो कल चुप परवा लिखवावा लागे गोली मार। हाँ, ये खा पी के जिंदगी बितावे के है ना। अरे एकटा बात कह दे तू हमरा, ई चीज सब तू कतऽ से लाबै छी रे सर? न तोहर बाप धनिक हौ, न कोई तोहर दियाद में कोई धनिक हौ, ई चीज सब एते महंगा महंगा चीज लाबै छी कतऽ से? देख दोस्त, हाँ तू हमर दोस्त छै ना, हाँ ताहि दुआरे तोरा हम कहि दै छियौ आइ। कह दे। ओना तऽ लोक सब बोलते है दादा। नहीं कहना, हम मात्र सुनबो। या तोरा कान में कहै छियौ। कह। ओ लवली भौजी ने है, लवली भौजी, पुरवारी टोल के, पुरवारी टोल के लवली भौजी रे सर गनगुआर के बहू। ओ गनगुआर के बहू। हाँ अरे सर चिन्ह ले। चिन्ह गेलियौ। सुन ना, हाँ। कहले रे ओकरा तू कथी कथी कह चाहे छौ ओकरा गनगुआर के बहू के बारे में से कहता? रे सर हाँ। ओकरे पागल तऽ देखी तिमलेस करै छी हम। ओकरे पागल? हाँ? अरे सर ओकरे ने 1 1 8 10 गो लाइन लगेने छियै। अरे सुन सुन, एकटा बात कहै छौ। आँय? अरे तो वो कहू पढ़ल लिखल है, धनिक मनिक घर के आदमी है, तो केना ओकरा पटा लेली तू रे? रे सर हाँ दिमाग ने पढ़ले लिखले पहले पटियाई है। पढ़ले लिखले पटियाई है? तऽ केना रे? सोशल मीडिया से रे सर। Social media? हाँ। सोशल मीडिया तऽ बहुते होइ छै ने रे, जेनाकि फेसबुक होइ छै, इंस्टाग्राम होइ छै, टिकटॉक होइ छै, अरे कथी कथी होइ छै। रे सर हाँ टिकटॉक जाने छी? हाँ टिकटॉक जानै हाँ छी। वही टिकटॉक में हाँ वही लवली भौजी के हाँ लाइक कर देलियै हाँ आ सर के एगो दूगो कमेंट कर देलियै। ए अपने मने बिहान मने हाँ पैठ गेलै। ए एकटा बात कहियौ, हाँ? मारे सार सिगरेट के गोली। हाँ? सार हमरा बुझाइ तू गड़बड़ रास्ता पर चलै छै। अक्सर गड़बड़ रास्ता के बात कर के सार दिमाग में आओ। ए तू नहीं नहीं, ई काम ठीक नहीं है, ई चीज सब गलत बात है ना रे। एक सार हमरा चीज के बुराई करबे तो सार जूता निकाल के मारबो। आ सार कहीं जे ओकरा घर के खानदान जे जान गेलो तो तू हमरा जूता लगा मारबे, आ ओकर घर के खानदान तो तोरा तो छोपे देतौ ना। के रे सार के? ओकरा घर के आदमी रे, ओकर घर वाला। अब सर हाँ। रे ओकर घर वाला तो विदेश में है। सार हमरा के गलती करा? नहीं नहीं सुन, ए एकटा बात सुन तू, ए? हमरा ई चीज सब ठीक नहीं लगे छौ, एना कर तोरा बेसी लागि गेलौ बुझले। ए चल तोरा हम घरे लके जाइ छियौ। बाग सर हम पीएचडी चलबे के लागी कि सर घर में सुते के लागी रे। अरे तू जे कर, लेकिन भाई तू हमर दोस्त छे, हम तोरा नहीं छोड़बौ, तोरा घरे तक लके जबौ बुझले। ना जेबी? हाँ, चल घरे से। सर हमर रास्ता में फेर छोड़ दिए। मैं रास्ता में नहीं चलबू, ये मारू तोर घर से। सर ये मोरे ए, ये मार, चल आओ उधर के रास्ता है, चल। देखने छी ना सर रे हमारे सर के माय के माय, ई मर्दाबा ओइ छोरा के डांट देलकैयो आ एखन तक ला नहीं आयल। रे रूपचंद जरे रे बाप बाप कैला चिचिया छै घर में। काहे रूपचंद ना लिया? घर आइलो कहाँ डांटली है त तू रे बा आई गया त खंती से डरती तो छोरा ना लिया। 2 रुपया तो ये दीदी त कथी होतौ रे मेला तू ठेला सब तोरे चलते हम डट लिया बुझले कि नहीं? हमरा चलते। हाँ त ना त खंती तू हमरा कहले फरिया के कि छोरा के तू 1 से 200 रुपया दे दियो जति मेला घुमेला। ये तो हम के जान गेलो छोरा एते भारी बना देतै ना साइन के दिन के नजर गुजर लगा देतै। नहीं पैसे पछले रे हमरा बेटा के देखले त कहती नहीं देखली आप छोरा कत गेले नहीं गेली कोन केकरा हम कहिया। ये हमरा बहुत टेंशन होइया यार, ये केनो चले त भले सतवा माता रही अपने ले काम माने चली ना। आप कह कौन दुर्गा पूजा में दे अपना गांव के दुर्गा पूजा में तो खोजे लेली ओकरा। हे अच्छा टेंशन नहीं करू, कोई भाई आइबे करते कतो जरूर स्कूल का के कुएं तक खांसी रुच मिल जाता है एक के मेरी खाई नहीं उठारा। देखियो ना हल्ला करू ना होते टोले करासा में। रे रूपचंद मा तेरे ये कनी यारो जोर से हल्ला करियो ना। भाई फाट जाओ ना सीधा वो हम फाट भाई ना। सीधे जरा हम कपड़ा नहीं सीधे है त कैला कथी फाट तू चिचियो ना। रे रूपचंद छे रे अब कैला फुस भेलौ ए रूपचंद दे दे देख हमरा मना नहीं करम से कह देली। एकरा नहीं कही का दुनिया तब बाप चिचियाइ छै। बाप बाप नहीं चीज रे रूपचंद मा दूसरा वो अपना चलते मौगी से बात सुन पाबी हमरा केकरा दू तोरी कहिया तोरा बात कह दै छियौ रे। पहिले हमरा बेटा के खोजे दे कह दै छियौ नटांकी ने रे सार मार गेले कतौ रे। केहन बात बाजै छियै? केहन बात केला ने बुझ पीत लड़ी त बाजै छी रे बेटा एगो बेटा। त केकरा दोस्त है गो है रे रूपचंद छै रे छोड़ दे ना सार के मां आते तक जूता लेके मारबै करही बा खाली मारिए हम मारबै ओकरा हम पेड़ देने है वो एक सड़ी दमा कर जेल गई दिया पुता पहले बिगड़ल ससुरा के दूगो बात की कह देले घर से निकल जाता है यही होते रू नहीं नहीं क्या कर बाप रे अपने बेटा के बाबू कथी भेलै ये मराना बाबू कथी भेलै रे रुपचंद ओ बाबू दर्द कर गला बैठ जा बैठ जा बैठ जा बैठ जा रे बैठ जा ओ बाबू बैठ जा रे रे रुपचंद रुपचंद रे रुपचंद ये नखरा कट नहीं कहियो ना उठ जा रे तोरा देख तोरा हम देबू 200 रुपया भेलौ लेकिन उठ चुप रह भर भर बजै छै उठाइयो ना हो काका हो रुपचंद देखियौ डॉक्टर साहब देखियौ देखियौ रे रूपचंद डॉक्टर साहब हाँ डॉक्टर साहब की कहियो काका हो हम दुनू गोटे संगे संगे अबै छलै रोड पर घर है बुझल हाँ। उ पोखरी नहीं है अपना दुआर ला तऽ कथी भेलै एकरा फटाफट बोला ओ सर अबै छलै तऽ एकरा पेट में दर्द उखड़ गेलै या डॉक्टर साहब देखो तो यौ एकरा कहली हाँ दर्द उखड़ गेलै या एकरा कहली तू चल हम अबै छी चुप ना चुप ना डॉक्टर साहब चेक करी है बाबू बाबू कथी भऽ गेलै ना भऽ गेलै हमरा दोस्त यौ के। अहाँके बेटा खत्म हाय महाराज हमर बेटा अपने मने खत्म हो जाता है ये जो हल्का ज्यादा बेटा है चेक कर लिए भी आके बोलिए सब चेक कर लिए करा यौ पहिले हमर बात अहाँ सुनब भाई आके बात कर सुन लियो हमर बेटा है खत्म हो गया अपने मने यौ अहाँके बेटा आइ से नशा नहि करे हबे अहाँके बेटा वर्षों से नशा कर रहल हबे नशा हमर बेटा नशा नशा नहीं करे चला नहीं नशा करे चला हमर बेटा देखू हम एकरा नीमन से चेकअप कैली एकरा शरीर के जितना भी पार्ट पुर्जा हबे ने सब खराब भऽ गेल हबे जब डॉक्टर साहब कथी कहली हमर बेटा नशा करी है यौ नशा एते नशा ने केलबे शरीर में पूरा ओकर खराब भऽ गेल हबे। देखियौ सब गलती अहाँके हबे। जब अहाँ एकरा समय पर ई सचेत करेले ना तऽ एकरा कुछो न होइतै। ओ काका सुना ना काका सही बात कहै छौ डॉक्टर साहब ई बहुते नशा करे छलियै एकरा साथे साथे हमहूँ नशा के लत में लागि गेल छलियै। सब एकर गलती है सब आई गरीबा के गलती है। कहीं चली डवा नहीं दी तो बार बार ही डवा दे चला आ कहियो ताका नहीं जाए चले जे हमर बेटा कथी करे। ओ डॉक्टर साहब हमहूँ छी नशा के लत में पड़ि गेल केना छूटतै यौ डॉक्टर साहब? अहूँ मरब अगर समय पर अहाँ नहि छोड़ली तऽ अहूँ मरब। मतलब ऐसे ये सर ये ना सर उ चक्का के वजह हमर बेटा के मृत्यु भेलै। ये नहीं ये संगे पे आबि के हमर बेटा के मृत्यु भेलै। सर एकर हत्यारा तू छे। नहीं अब काका घर सर तू कथी के बाप सर एकरा जगह तू मर जेतै त हमर साथी तू राज एगो हमर बेटा है बुढ़ के एगो सर हम केकरा लगे तू रे बाबा रे बेटा रे। दर्शक वृंद अहूँ सबके अनुरोध करै छी जो अहाँ सबके बाल बच्चा सब एहन नशा के कुलत में फंस गेल है तो ओकरा पर ध्यान दी ओकरा सचेत कराबी। नहीं तो आइ काल्हि के बच्चा सब की होइ छै कि 100-200 के मांगै छै कोनो बहाना से और नशा के कुलत में फंस जाइ छै। गांजा पिए छै भांग खाइ छै बहुत चीज एहन नशा में आयल छै उ सब करै छै। ताहि दुआरे अपने सबसे विनम्र अनुरोध है कि एहन चीज पर ध्यान दी आ सब युवा सबके सेहो कहै छी कि नशा में नहीं पड़ू पढ़ाई लिखाई करू भविष्य अपन देखू आगा पाछा सोचू तकर बाद कोनो चीज करू। धन्यवाद। नमस्कार दर्शक वृंद अपने सब नाटक देख लिया। देखियो कते बढ़िया लड़का छलिए। सबसे पहले तो सोशल मीडिया के कारण से अन्य कोनो महिला से कांटेक्ट होइ छै अन्य कोनो महिला से कांटेक्ट होइ छै उ महिला जतऽ भाभी पैसा देला के कारण से बहस गेलै। एक तऽ उ महिला अपन घरों में जाके अपन घर वाला के सास ससुर के धोखा दे रहल है। एहन एहि नाटक में देख लिया दर्शक वृंद गांव गांव शहर शहर एहन घटना होइ छै जे घर वाला विदेश में छै घर वाला के आँख में धूल झोंक रहल है। महिला सब घर वाला केना के पैसा पठाबै छै कते दुख घटी है से नहीं वही पैसा के कारण से ई लड़का के जान गेली। यदि एकरा पास पैसा न रहतै तो एहन एहन लड़का न जाने अपना समाज में नहीं मरतै सब सही रास्ता पर जैतै। ताहि दुआरे हम अपने सबसे विनती करै छी कि एहन कुलत में नहीं फंसी नीक रास्ता चली पढ़ी लिखी अपन भविष्य उज्जवल करी। जँ अपने सबके ई नाटक नीक लागल है तो जरूर एक बेर ताली लगेबै। नमस्कार जय हिंद। घरवाला विदेश में रहै छै घरवाला विदेश में रहै छै घरवाली मोबाइल के माध्यम से, टिकटॉक के माध्यम से दोसर गोरे चक्कर में फंसि जाइ छै, ओकर सारा कमाई लुटा दै छै, ओकर घर बर्बाद भऽ जाइ छै। और एक तरफ बच्चा जैसे लागू औसत में फंसि जाइ छै, से ताहि चीज पर अपने सब ध्यान देबै और ओहि भटकल बच्चा सबके रास्ता पर लाबैके कोशिश करबै। धन्यवाद। हस्त, bye bye, love you all. धन्यवाद सम्पूर्ण उपस्थितलाई। नगर परिवार एक द्वारा ये आयोजन कार्यक्रम आप लोगों के गाँव समाज में बहुत सारे समस्या सब हुई, अपना अपना बाल बच्चा के ध्यान रखे, बढ़िया से रखो, ओकर टाइम में ख्याल करो, स्कूल गई है कई बात अभी वो सब ध्यान में रखो। एकर बाद मात्रे ऐसा नीति के प्रक्रिया सब ही से लागोस में फसल वाला सबके कंट्रोल कर सके छी। एहि के मारे एहि माध्यम से संपूर्ण नगरवासी में एक जनचेतना मूलक मार्फत एक कार्यक्रम बर्षा में लिया। यहाँ उपस्थित के लागि सबले बहुत बहुत धन्यवाद। जय नेपाल। बैठ गेला।